प्रस्तुत अछि धारावाहिक गोनू झा। एक बेर साँझ में गोनू झा देखलनि जे चोरबा सब हुनकर बाड़ी में नुकायल बैसल अछि। ओ अपना पत्नी गीता से कहलखिन जे हे पंडिताइन, ग्रह दोष निवारण लेल ई मंत्र पढ़नाइ जरूरी अइ। चान हे चान चंद्र चकोर, बढ़ू हर लेउ अखन चोर। चान हे चान चंद्र चकोर, बढ़ू हर लेउ अखन चोर। ओ पत्नीसँ कहलखिन जे हम ई मंत्र कहैत रहब, अहाँ खेतसँ ढेप आनब आ हमरासँ झगड़ा करैत रहब। गोनू झा चोरबाके निशाना बना कऽ ढेप फेकैत रहला आ दुनू लड़ऽ लगलाह। ई देख भीड़ जमा भऽ गेल। किया लड़ै छी? कियो पुछलखिन। गोनू झा बजलाह, किछु नहि, ई हमर पंडिताइन ढेप अनैत अनैत थाकि गेली है, से तमसाइ छथि। तऽ हम सोचै छी जे चोरबा सब असल कठजीव अइ। एतेक ढेप फेकलियै, एतेक चोट लागल हेतै ओकरा सबके, मुदा चुप बैसल सब बर्दाश्त कऽ रहल अछि। फेर की, लोक सब चोरबा के देख लेला आ चोरबा के घेर कऽ पकड़ि लेला। लिअ आब सुनू धारावाहिक गोनू झाक तेसर भाग। लेखक आ सूत्रधार छथि श्याम भास्कर, निर्देशक आ प्रस्तुतकर्ता कुसुमाकर दुबे, प्रस्तुति सहयोग विनीत कुमार ठाकुर के छनि आ तकनीकी सहयोग छनि हरिश्चंद्र ठाकुर के। संयोजक छथि डॉक्टर उमाशंकर झा। हास विनोदक हवा चलैए, मुस्की दै छथि गोनू झा। अहूँ सब तैयार रहू, आब आबि रहल छथि गोनू झा। गोनू झा, गोनू झा, एहने छथि गोनू झा। आबै छथि गोनू झा, आबि गेला गोनू झा। हैया आबि गेला। नहि हौ, हम एक बेर दाम लगा देलियह तऽ लगा देलियह। हमरा मोल मोलैमे विश्वास नहि अइ। से तऽ बुझली, मुदा अहाँ बरदो तऽ देखबै। एहन बरद अहाँ नहि देखने हेबै। एते सस्ता कहीं एहन बरद बिकाय? ओ तऽ एकर जोड़ीदार मरि गेलै, नहि तऽ हम एकरा कहियो बेचतियै। तऽ की कहै छह, बाजह। एक बोली 1.25 टाका दऽ दिअ। 1.25 टका? 1.25 टाकामे तऽ लोक हाथी कीन लेत। अहूँ केहन हँसी करै छी, 1.25 टाकामे हाथी भेटै छै? अरे नहि, 1.25 टकामे, 7 टाकामे हमर बाबा किनने रहथिन सोनपुर मेलासँ। हाथी 7 टाकामे? हेँ यौ, जे 7 टाका भेलै वएह 1.25 टाका। अहूँ हद्दे करै छी पंडीजी, कीनऽके मोन नहि अइ अहाँके? ओहिना अयलहुँ हेँ मेला नाच तमाशा देखऽ लए। ऐं हौ, हम तोरा नाच तमाशा देखनिहार बुझाइ छियह? से हम की जाने गेली, मुदा अहाँ गहिकियो नहि बुझै छी। अच्छा, एकरा अपना कटहीमे जोति सकै छियै ने? आब अहाँ कटहीमे जोतू कि कोल्हूमे, 1.25 टाका दऽ दिअ आ बरद लऽ जाउ। ऐं हौ, हमरा दूरा पर जे बरद छै ओ खूटमे 2 बित्ता छोट हेतै, से हरमे एकरा संगे सकतै ने? 2 बित्ता छोट हेतै तऽ कोनिया जेबे करतै। सएह ने, आन कोनो दिकदारी नहि ने हेतै? हम पैकार छी, नीक बेजा तऽ अहीं बुझबै। से बरद बुझाइ तऽ ठीके छै। 4 आना दऽ दै छिअ, लाबऽ बरद एम्हर आ घंटी बान्हि दहक अपना दिससँ। घंटी हमरा लग नहि अइ। कोनो बात नहि, हम अपने बान्हि देबै। एखने कीन लेबै फुलदेवा दोकानसँ। से दाम पहिने फरछिया लेब तऽ। कहलिअ तऽ 4 आना दऽ दै छिअ। कनी आँखि पोछि कऽ देख लियौ एक बेर फेर, बरद छै बकरी नहि। से हम कहाँ कहै छिअ जे बकरी छै। सएह, बकरियो नहि भेटत 4 आनामे। की बात करै छ? काल्हि 2 पाइये 3टा बकरी बेचलकै हमरा सोझामे। अहाँके लिअ के मोन नहि है। अच्छा हे, 4.5 आना लऽ ले। अच्छा छोड़ू, 1 टाका 2 आना दऽ दिअ। 5 आना। 1 टाका और 1 आना। चल 6 आना देलिअ। अहूँ तऽ अलबत्ते छी, एना कहीं केओ मोल मोलै करै छै। आब बेसी घंघौज नहि करू, 1 टाका दऽ दिअ आ बरद लऽ जाउ। नहि, 1 टाका तऽ किन्नो नहि देबऽ। चल हे, 7 आना लऽ ले। हे सुनि लिअ, 15 आना आ ओहिसँ कममे नहि हैत। 8 आना, ने कम आ ने बेसी। एकै बेर कहै छी, 14 आना। हे चल, अंतिम दाम 10 आना। 12 आना देबै। 11 आना। कहलहुँ 12 आना देबै कि नहि? अच्छा, 12 आनासँ 1 पाइ बेसी नहि देबऽ। सएह तऽ कहै छी, दऽ दिअ 12 आना। नहि, 12 आनासँ बेसी नहि, दाम टूटि गेल। हे यौ, हमहूँ तऽ 12 आना मङ्गै छी। 12 आना कहै छह ने? ठीक छै, लाबऽ बरदक पघा, एम्हर लाबऽ, हमरा हाथमे पकड़ाबऽ। हौ, मरखाह तऽ नहि छै? नहि यौ पंडीजी, गाय छै, एकदमसँ गाय। एँ, गाय छै? हौ, हमरा गाय नहि चाही, बरद चाही, सेहो कटही लेल। यौ बरदे छै, गाय बरदमे फर्क नहि बुझै छियै? हम कहली जे गाय जकाँ सुधंग छै। ठीक छै, ई पकड़ अठन्नी आ चौवन्नी। एहो 12 आना के सौदा ले लिअ तऽ 4 आना उधारियो नहि देबहक। अगिला मेला मे लऽ लिह चौवन्नी। हम कोनो भागल जाइ छी की? जाउ यौ गोनू झा, अहाँसँ के पार लागत? हमही भेटलहुँ मुरबा लेल। कियौ गोनू झा, बरद देखै छियौ? हँ, बरदे थिक। अहाँके गदहा तऽ नहि ने बुझाइया? अहाँ तऽ हँसी करऽ लगलहुँ। बरद तऽ बरदे रहतै, गदहा केना भऽ जेतै? होइ तऽ नहिए छै, मुदा ककरो ककरो हाथियो मुँहसे बुझाइ छै। किनलियै ये की? नहि, राजा के बथानसँ हाय कनलियै ये। कतेकमे देलक? 1.25 टकामे। 1.25 टकामे ठकि लेलक, 1 टका बड्ड भऽ गेलै। अच्छा बेस, हमरा ठकलक ने, अहाँके तऽ नहि ठकलक। आब जाउ, हमरा नहि भुकाउ। जाइते तऽ छी, अहाँ एतेक तमसाइ किया छियै? यौ तमसाउ नहि तऽ की, एखन धरि 10-12 गोटे पूछि लेला एतबे बात। ह ह ह ह। यौ पंडीजी, बुझाइए जेना मेला गेल रही। हँ हौ, मेले गेल रही। बरद किननो हैं कि केओ दान देलनि हैं? एहो दान लोक गाय दै छै आ कि बरद दै छै? से देनहारक मोन, ओकरा हम अहाँ की कऽ लेबै। बरद तऽ बड्ड नीक बुझाइए। कतेमे भेल? 1.25 टकामे। 1.25 टका तऽ बहुत भऽ गेलै, ई बेसीसँ बेसी एकर दाम 1 टका हेबाक चाही। 1 टकामे किनलियै। अइ तऽ जोरगर, मुदा 1 टका बेसिए लऽ लेलक। हरमे जोतबै? नहि हो, कोल्हूमे जोतबै। सोचै छियै जे तेल पेड़ कऽ आ सब लोकनिके तेल लगाबी। पंडीजी भऽ कऽ तेल पेरबै? लोक की कहत? आब हम तोरा पेड़ देबऽ जँ एतऽसँ नहि भगल तऽ। से तऽ जाइए रहल छी, एना खौंझाइ किया छी? हुर, हुर, हुर। तोरा कोन सुस्ती धऽ लेलकौ? चल न झटकारि कऽ, दूर जेबाक छौ। यौ पंडीजी, एम्हर एम्हर यौ, गाछ पर आरो बा बरद देखै छी, किनलियै की? नहीं रे, जोगिया मंगनिए में देलकै ये, जबरदस्ती पघा पकड़ा देलकै तऽ की करितियै? मंगनी में? मंगनी में के ककरा दैत छै? किया हंसी करै छी? कते में देलक है? 1.25 टाका में। 10 दिन पहिने हमर कक्का 2 जोड़ी बरद किनलकै, 8 आना में एकटा पड़ल रहे। हे बाउ, ई बरद छै, बोतो नहि। हाँ से बुझै छियै, अहाँके ठगि लेलक। हाँ, हम रहितियै 14 आना से बेसी किन्नौ नहि दैतियै। अच्छा, तऽ तों हमरा कथी बुझै छ रे? तू हमरा से बेसी काबिल की? से हम अपने मुँहे अपन प्रशंसा केना करू? अच्छा हे थुथुर मुहा, अपन मुँह घुमा उम्हर, बुझला कि नहि? अपन गुरीच तोड़, हमरा देरी भेल जाइया। और हाँ, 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 हाँ। ई गौआ सब दाम पूछैत पूछैत हमर जान लऽ लेत। रोक रे, हाँ, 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 हाँ। एकर उपाय सोचऽ पड़त। पहिने एहि बरद के कतौ नुका दै छी। हाँ, इएह ठीक रहत। साँझो भेल जाइ छै, एतै एहि गाछसँ एकरा बान्हि दैत छियै। कनी कालमे घुरि अबै छियौ, ताबे चुपचाप एतै बन्हले रह। मंदिर वाला एक परिया धऽ लै छी, वएह नीक रहत। हाँ हाँ हाँ, आब ठीक छै, एतहिसँ गर्द करै छी। हौ लोक सब दौड़ा हौ, हौ लोक सब दौड़ा हौ, बाघ छै, हौ बाघ छै, हौ हौ दौड़ै जा, हौ लोक सब, हौ दौड़ै जा। आब लिअ, जय बिरसार वाली मौजी, बाघ टहलै छनि चुल्हाई मिसर के गाछी में यै। जा बिरसार वाली भौजी, कतऽ गेलहुँ यौ? फूरन कक्का, फूरन कक्का, कतऽ छी यौ कक्का? के ककरा तकैत रहै छै राति बिराति से नहि जानि। हम छी चंदेश्वरी। के? फुलेश्वरी? हम छी चंदेश्वरी, आप सुनलिए ने? अच्छा चंदेश्वरी, रघु के बेटी? हाँ, बाघ घुस के गाम में, ओरिया के रहू। आगि आगि कतऽ लागि गेलै हे? आगि नहीं लगलै। के नहि भगलै या? कियो नहीं, बाघ छै, बाघ छै गाम में। माघ नहि, एखन तऽ पूसे छै। अहाँ के बुझेनाइ बड मुश्किल छै यौ फुरन कक्का। ओह, हम कोनो सुनै नहि छी, गर्द किए करै छह? कोठरी बंद कऽ लिअ भीतरसँ आ कहू कतहु नहि जायब। हम कतऽ जायब ठेहुन धेने ऐसे? बाघ, बाघ। हैं, बाघ? हाँ बाघे छै, कोठरी बंद करू। बाघ? बाघ कतऽसँ एलै? अहूँ हदे करै छी यौ कक्का। हम अपना आँखिसँ देखलियै या, कोनो झूठ कहबह? बाघे छै, गाछी में बैसल छै। हौ बाघे छै, आगि लाबऽ हौ, उकाठी लाबऽ हौ। हो बिरजू के बजाब, ओहे एतऽ बहादुर छै, ओहे किछु कऽ सकै छै, ओकरे सब भगता। केम्हर छै यौ बाघ, केम्हर छै? ओहि जामुन गाछ तर बड़ीटा बाघ छै। हौ गाम दिस दौड़ा क्यो, धिया पुता के सब घर में बंद कऽ लिअ, स्त्री लोकनि घरे में रहथि। हो चल तऽ देखियै बाघे छै कि कोनो आन जानवर छै। से सब केओ आबि गेलहुँ ने? सब तऽ एतहि छथि, चलि कऽ देख तऽ लिअ। बाघ केहन हेतै? बाघे सन ने हेतै। बाघ नहि देखने छियै अहाँ सब की? हम तऽ सुनिते रहलियै, देखने तऽ नहिए छी ने। तो चलू ने, आइ पंडीजी के प्रतापे बाघो देखिए लिअ। से पहिने ठेकना लेब ने, एहन नहि हुए जे ओ छलांगे लगा दिए, अनेरे ओकर ग्रास बनि जाय। हे, उम्हर देखियौ, ओकर दुनू आँखियो चमकै छै। बाप रे, हम उम्हर नहि जायब यौ, हमरा डर लगैया यौ। ए, डेरेबाक कोनो दरकार नहि, ओ बाघ नहि छै, ओ बरद छै। बरद छै तऽ बाघ कोम्हर छै? बाघ छलैहे नहि, हम झूठ कहने रही। अहाँ झूठ किए कहबै? नहि नहि, हमसभ मानि नहि सकै छी, ओ बाघे छियै। नहि पतियाइ जाइ छियै तऽ अहाँ सब एतहि रहू, हम हैया एलहुँ। हँ हँ, अरे हँ, चल, ई देखू बरद छै। यौ, ई बरद किनने आबि रहल छलहुँ से लोक सब एकर दाम पूछि पूछि कऽ तबाह कऽ देलक, तऽ हम सोचलहुँ जे सबके जमा कऽ कऽ आ एक्के बेर एकर दाम बता देल जाय। बाघ बाघ गर्द जँ नहि करितहुँ तऽ अहाँ सब केओ जमा होइतहुँ की? आब सब एक बेरमे बुझि लिअ, ई बरद हम मेलामे कीन कऽ घर लऽ जाइ छी आ एकरा ने हम हरमे जोतबै आ ने कोल्हूमे, एकरा कटहीमे जोतबै। से के पूछैत अछि? अरे नहियो पूछै छी तैयो बता दै छी, फेर केओ पुछनिहार बाँचल नहि रहथि। सुनि लिअ, एकरा हम 1.25 टकामे नहि किनलहुँ हेँ। तऽ कतेमे किनलियै? एक बेरमे बुझि लिअ, फेर ई नहि कहब जे हम ठगा गेलहुँ। एकरा हम अठन्नीमे किनलहुँ हेँ। ओना एकर दाम 12 आना टूटलै, मुदा हम अठन्निए देलियै, चौवन्नी उधार रहि गेलै। मुदा अहाँ सब तऽ जनिते छियै जे जँ गोनू झा उधारी चुका देलखिन तऽ गोनू झा किया भेला। हास विनोदक हवा चलैए, मुस्की दै छथि गोनू झा। अहूँ सब तैयार रहू, आब आबि रहल छथि गोनू झा। गोनू झा, गोनू झा, एहने छथि गोनू झा। एखन अहाँ सुनै छलहुँ हेँ धारावाहिक गोनू झाक तेसर भाग। एहिमे भाग लेबऽवला कलाकारक भूमिका सहित परिचय एहि प्रकार अछि। गोनू झा, मोहन मुरारी, कारी प्रवीण कुमार झा, रामे हेमेंद्र कुमार लाभ, मेवा जयानंद झा, पहिल ग्रामीण डॉक्टर राजकिशोर झा, दोसर ग्रामीण सचिन कुमार ठाकुर, जोगी सुजीत कुमार झा, फुरन कका विनीत कुमार ठाकुर आ चंदेश्वरी सृष्टि कुमारी। शीर्षक गीत रचना कुसुमाकर दुबे, शीर्षक संगीत में गायन स्वर अरविंद कुमार झा, तबला हीरा कुमार झा, कीबोर्ड अजय कुमार सुमन, लेखक आ सूत्रधार छलाह श्याम भास्कर, प्रस्तुति सहयोग विनीत कुमार ठाकुर, निर्देशक आ प्रस्तुतकर्ता कुसुमाकर दुबे आ संयोजक डॉक्टर उमाशंकर झा। एहि धारावाहिक के पुनर्प्रसारण अहाँ सुनि सकब अगला बृहस्पति दिन गाम घर में साँझ 6:30 बजे सँ। चारिम भाग अहाँ सुनब रवि दिन गाम घर में 6:30 बजे और चारिम भाग अहाँ सुनब रवि दिन गाम घर में 6:30 बजे।